अरे हाथ छोड़ू ना। चल। कहाँ ले जा रहल छी अहाँ? तोरा से हमरा किछु बात करबाक अइ। अरे कोन एहन बात छै जगह खातिर कि घर छोड़ के बाहर लग के बात करे खातिर? बहुत एहन बात होइ छै जे घर में नहि कयल जाइ छै, बाहर के बात बाहरे कयल जाइ छै। अखने तोरा से सबटा बात हम पूछै छी। अरे! सही में कहै छै, अरे! औरत के तिरिया चरित्र दैबो नहि जाने। तऽ इम्हर आ, इम्हर आ तू। अरे! इम्हर आ। हम चलि जाइ छी काज पर में आ तू एतऽ कोन कोन गुल खिलाबै छी हमरा नहि पता, हमरा नहि पता। आँखि में हमरा धूल झोंकि रहल छै, लेकिन आइ हमरा सारा बात पता लागि गेल हन, सारा बात। अहाँ की की बात बाजि रहल छी अटरम सटरम? हमरा अहाँ के कोनो भी बात समझ में नहीं आबैया। अटरम सटरम हम बाजै छियै, हम बाजै छियै अटरम सटरम। हमरा भौजाइ सबटा बात कहलक हन तोरा बारे में कि हम काज पर चलि जाइ छी तऽ कोन छोरा सबसँ तू बतियाइत रहै छै मोबाइल पर, तू कतऽ बात करैत रहै छी। हाँ, तो एहि गुस्सा के पीछे ई राज छै। अरे वो चाहे है केना के एकरा घर से निकलवा दो ताकि हम अपन दियोर साथे फ्री भ जाओ। हमरा भौजाइ के बारे में अगर एक शब्द भी कहले तो बुझ जइहे तोरा की हेतौ। तू आइ एहि घर में बियाह कैली हन आ ओ कहिया से छै एहि घर में, ओकर वाला बाबा तोरा कखनो नहीं हेतौ, कखनो नहीं। साली फ्रॉड औरत, हम काज पर चलि जाए और मोबाइल लऽ कऽ एक सए से बतियाइत रहै छै तू। हमरा भौजाइ नहि कहलक हैं? हम केकरा लए कमाइ खटाइ छी, केकरा लए? अपन परिवार लए के हमर परिवार सुखी संपन्न रहत, कहियो एकरा कोनो चीज के दिक्कत नहि हेतै। लेकिन ई तऽ हमरे जे छै से चढ़ा रहल छलै हमरे। लेकिन लेकिन आइ, लेकिन आइ पूरा कहानिए के हम खत्म कऽ देबै, पूरा कहानिए के। घबरा नहीं, घबरा नहीं, तोरा देखिए आब हम की करै छियौ। चल मरा। अरे आइ तोरा हम कहै छी हम की छोड़ू। दशा करबो से तू बुझ जइहे। हाथ तऽ छोड़ू। हाँ छोड़ू, हाँ छोड़ू। खाली झूठ, खाली झूठ तू बजै छै। 100 में से 90 के बात और झूठ रहै छौ। साला, हमरा तऽ जखने भौजाइ कहलक तखने से हमरा खून खौल उठ, खून खौल उठल। ई कोन कोन बात अहाँ बाजल? छोड़ा मर्दवा के हम केकरो से नहीं बतियाइ छियै। अरे अरे हाथ छोड़ू, अरे कहाँ लेने जा रहल छी? आह, की बाजल छी अहाँ? अरे पागल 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 बन किया अहाँ? पागल हम भऽ गेलियै? तोरा से इएह दुआरे बियाह केने छलियै हम, तोरा से इएह दुआरे बियाह केने छलियै के आँखि नहि खोलिते। एहिके मतलब तऽ तू हमरा चरबैत रहिते, तू हमरा चरबैत रहिते। लेकिन आब तोहर खेल एतै खत्म छौ। हैं? एक तऽ साला गरीबा के बेटी, तोहर बाप हमरा किछु देलक नहि, हैं? किछु नहि देलक। आइ काल्हि लोक के देखी जा दान दहेज में की की दै छै, लेकिन तोहर बाप, तोहर बाप हमरा, तोहर बाप हमरा किछु देलक नहि आ ऊपर से, ऊपर से तू हमरा छलेबही। ऐ देखियो तोरा हम की करै छियौ। देखै छी नदी, इहा नदी में तोरा मारि कऽ, इहा नदी में तोरा मारि कऽ खत्म कऽ देबो और ई कहानी के खत्म कऽ देबै। मर मर मर। नहीं रे। मर मर, अखन कहाँ मरले? तो डुबा डुबा कऽ, डुबा डुबा के तोरा एतै मारबो। तू हमरा भौजाई के बारे में उल्टा पुल्टा कहै छली हने, लेकिन हमर भौजाई उहे घर में रहते आ तोरे एहि घर से हमेशा हमेशा के लेल अलविदा कह रहल छी, अलविदा कर रहल छी। देखो हम अहाँके देखी की यमराज, बिगाड़ने छियै? यमराज देख रहलो हन, जाय के तैयारी कर। हैं? हम अहाँके की बिगाड़ने छी? हमरा जान के पीछे अहाँ किया पड़ल छी? अरे वो अहाँके भौजाई जे भी कहलो सब गलत छै, झूठ छै। हम नहीं केकरो से बतियाइ छियै, नहीं केकरो से कुछ करै छियै। हम गलत नहीं छियै, गलत तऽ अहाँके भौजाई यऽ। हमर भौजाई छै गलत, हमर भौजाई छै गलत, हमर भौजाई छै। तोरा मोबाइल पर बात करे देखल को गलत हमर भौजाई भ गेलै। राति दिन तू केकरा से जाइ छी मिलै ले? हम काज पर चलि जाइ छी, तू केकरा से जाइ छी मिलै ले? नहि जाइ छियै। हमर भौजाई तोरा कोनो काज कहै छौ घर के, तऽ तू काज करे घर में तोरा कथी धऽ लै छौ? तोरा कहलको बर्तन मजै ला तऽ नहि, खाना बनबै ला तऽ नहि, कपड़ा लत्ता धोए ला तऽ नहि, तऽ तू एहि घर में एली। मर मर हट। हमरा छोड़ दिया, हमरा जाय दिया, हमरा नहीं मारू, हमरा नहीं मारू, हमरा नहीं मारू। आ, आ! हाँ, छोड़ दियो ने, छोड़ दियो। तोरा मर के हम दोसर बियाह कर, आ दोसर बियाह करबै ओतऽ दान दहेज, गाड़ी घोड़ा, सोना के चेन, हाथ में अंगूठी सब देते, सब देते। लेकिन तोरा से बियाह कऽ के किछु नहि भेलै। हमरा भौजाई कहलक, बौआ अहाँ कतऽ बियाह कऽ लेलहुँ? हमरा नैहर में अगर बियाह हमरा जे अगर कहितहुँ आ हम अहाँके अपना नैहर में बियाह करा दैतहुँ तऽ अहाँके ढेर सारा गहना गुड़िया दैते, रुपैआ पैसा दैते, दान दहेज दैते, लेकिन नहि। हम अहाँके घर से चल जाए, हमरा जाए दिअ, हम अहाँके घर से चल जाए। घर से? हमरा जाए दिअ। तोरा हम घर से नहि, तोरा हम एहि दुनिया से विदा करब। कतै छै? कतै छै? धो छी कही के हमर बराबरी करे छला का, हमर बराबरी जेना जेना बड़की दियादनी करतै तेना तेना करतै। नून तेल पढ़ा के अपना देरबा के खिया देले छियै, जेना जेना हम नचेबै तेना तेना हमरा इशारा पर नचतै। दियादनी के तऽ मरबाइए देलियै हँ, तेहन के ने देवर के फंसेबै प्यार के जाल में, तेकर बाद ई जते जमीन जत्था है सबटा अपना नाम करबा लेबै। हमरे नाम छै बम्मा बाली। हे भगवान, एहन बेटा सबके दिहे जे हर समय हमरा साथ दैया। बाबू हमर सरवन बेटा छी हमर बाबू। हे भगवान, हम बीमार पड़ल रहूं, हमर पुतहु हमरा छोड़ि कऽ चलि गेल। हई बाबू हमर बेटा आई बहू के एगो कहना ने मानलक, बहू के छोड़ि कऽ आइ हमरा सेवा सत्कार में लागल रहैया। बेटा हमर खाना बना के खुएनाइ, एतऽ तक देह हाथ जतनाइ पिछनाइ, कपड़ा लत्ता सबटा हमर बेटा करैया। बाबू हमर या रोज क नदी में स्नान करबै ले लाबैया। कहै छियै हो दाता दिनकर माँ भगवती, हमरा बेटा के लहैतो केस ने टूटे। एतऽ तक बाबू हमर दवाई बीरो सबटा करबै। आ गई मैं, गई मैं रे बेटा रे बेटा। कतऽ चोट लगलो मैं? ठौना में मैं। ठौना में या दाबि दै छियौ, बर्दाश्त कर, दाबि दै छियौ मैं। अरे पिछड़ गेलिए रे बेटा रे बाबू। की करबी, आ बूढ़ भेली, तबियत खराब से रहै छौ हैं, आ सब दिन कहै छै हम नदिये में ले आयब हैं। अरे बाबू रे, कल पर हमरा नहीं संतुष्ट होइया। दे लाठी। हैया दै बाबू छियौ। दाता दिनकर, कहै छी भगवान आब हमरा कैला जिंदा रखने छै भगवान, कहिया हमरा मृत्यु भऽ जेतै से नहि जान। अरे बेटा, नदी आबि गेलही, स्नान कऽ ले ने। आबि गेलियै बाबू। हँ। ठीक छै बेटा, एतै तू रुक। ठीक छै, हम रुकै छी। ऊपरेमे रह। हम कऽ ले। केना हो कऽ कऽ लै छियै स्नान। सरिया के जइहे, गिर नहि जइहे। हाँ बेटा, सब दिना जे नदीमे स्नान केलियै से हमरा इनार पर कल पर नहि हमरा संतुष्ट मिलैया बेटा। ओहिठमा रहिया बाबू। जय हे कमला बाई, जय माता, जय हे माँ कमलेश्वरी। हम जा तक जियम ता तक हम अहिना आयम, अहाँके दर्शन करम आया स्नान करम एहिमे। हे माता, हे माँ, गलती सलती क्षमा करबै। जय माँ। गय मे कमे लहैये, मोन खराब हो जेतो फेर। ठीक छै बेटा, केनिया नहाय छियो? आबि रहल छियो बाबू, ओतै ठड़ा रह। हमर बहू सी नंबर का गुंडी है, हाय, से हमरा माय के छोड़ के उ नहिरा चल गेलै हन। हाय, आ तबियत खराब से रहै छलै हमरा माय के, आ हमरो कहै छलै ओहो चलू ने ससुरारि। हाय भाई, तोरा जे तऽ हमरा दिमाग यऽ से छोड़ के चल जइया माय के। हो, तू तऽ भाई महा कसाई छै, से नहि देखल गेलौ तोरा। हाय, आ सरिया के अपन चल गेलै तू नहिरा, तोरा नीक बुझाइ छौ। हम केना छोड़ के चलि गेलै? जन्म देने यऽ हमर माय, हैं, तकरा छोड़ि कऽ हम चलि जइयै? हमर बाबू रहै छलै तऽ कते सेवा करै छलै हमरा मायके, हैं। आ जहियासँ गुजरि गेलै तहियासँ सब सार बार हमरा पर पड़ल यऽ, से देखभाल करऽ पड़ैए, टाइम टेबुल इलाज सब। आँय, हमर बाबू छलै से तऽ एक बेर नहि देखै लए जाइ छलै, मरै छै कि खपै छै से। एहन नहि देखलहुँ कसाइ, बाप रे बाप। दोसरके देखै छी बुढ़िया तरफ आबिके लुधकल रहै छै, कखन खाइ लए देलक टाइम टेबुल, कखन की देलक से नहि, अपने खेलक आ भरि थारी आ रहल। बाप रे बाप। अरे तोरी के, ई के देखाल जाइ छै से नहि कही। गै मे हमरा ने गै, हे देखी देखाल जाइ छै गै। गेदा गेदा, ई के देखाल जाइ छै? लगै तऽ छै ई कोइ जे छै से जनाना छै। आँय? ई ने गै। गे माय गे। पकड़ पकड़ ले, पकड़ पकड़, ऊपर लो चल ने। गे माय रे, ई कतऽ से ई भैंस कऽ चलि एलै हन रे? ए गै, बड पानि पीने छै। हाँ रे। पेट दबी ने कनी। हाँ, निकले छौ, निकल गेलै। जय हो कमलेश्वरी मैया, जय हो। जय कमलेश्वरी माँ। जय जय हो, जय। कमलेश्वरी माँ। रे बौआ, पेट के पानि सब निकलि गेलै। आब एकरा कोनो नीक डाक्टर लग लऽ जाइ छी जेकि एकर जान बचि जेतै। तऽ लऽ चल ने माय नीक डॉक्टर लग एकरा उठा के। बौआ, एकरा हम लऽ जाकऽ आ कोनो नीक डाक्टरसँ देखा देबै जेकि एकर जान बचि जेतै। चल, लऽ जाइ छी बेटा। आइ हमर मन बड्ड खुश यऽ। जेनाही जेनाही देवर के सिखलियै तेनाही तेनाही हमर बात कलकै। जाके हमर दियादनी के आ नदी में डुबा डुबा के, डुबा डुबा के मारि देलकै। मन तऽ करै है इएह दूध में जहर मिला के आ देवरा के पिया के चटपट में मार देती है, लेकिन नहीं, एते आसानी से हम अपन देवर के नहीं मारबै, कियाकि तुरंते हमर दियादनी मरले है आ तुरंते तोहर देवर के मार देबै तऽ गांव घर के लोग की कहतै कि एकर भौजाई कुछ कऽ के जरूर मार देलकै है। एते आसानी से अपन देवर के नहीं मारबै हम। ओकरा प्यार के जाल में फंसा के आ जते जमीन जत्था है सबटा अपना नामे करबा लेबै, तेकर बाद एते बुरी मौत देबै, एते बुरी मौत देबै कि हमर देवरबा कभी सपनों में नहीं सोचले होते। बौआ, यो बौआ, बुझो ई झूठो के ना माथा पर हाथ धऽ के सोचै है। कहलो लिया गरम गरम दूध पी लिया, जते माथा में दर्द या सबटा खत्म भऽ जायत। दीपक बौआ। हेलो भौजी, अहाँ तेनाहिते तेनाहिते कहलियै, तेनाहिते तेनाहिते हम ओकरा, तेनाहिते तेनाहिते हम ओकरा नदी नदी में डुबा के मार देलिए। इहे हाथ से ओकरा ओकरा मुड़ी पकड़ के पानि में जैत के आ मार देलिए। ओ तड़पै छल भौजी, ओ तड़पै छल, कहै छलै छोड़ दे, आ हम ओकरा मुड़ी पकड़ के जैत के मार देलिए। हम की केलिए भौजी? बुझो मार देलिए हम ओकरा। अहाँ कुछो नहीं कलिए, अहाँ बहुत अच्छा कलिए ओकरा मार के। हम बढ़िया केलिए? बढ़िया कलिए। अहाँ हमरा जेना जेना सिखेलिए जे ओकरा मारि दैले, हम मारि देलिए। तऽ वएह तऽ हम चाहै छलिए। लेकिन लेकिन भौजी बहुत तड़पै छलै, कनै छलै। अरे। हाथ जोड़ै छलै हमरा लग, कहै छलै नहि मारै लए, हम मारि एगो देलिए। बात हमर सुन। अरे मरि गेलै तऽ अच्छा ने भेलै। रहै छलै तऽ देखै छलियै काली बिल्ली के तरह रास्ता काटै छलै। भौजी। आँय? लेकिन एगो बात छै, ओ रहै छलै तऽ हर हमेशा हमर ख्याल रखै छलै, खाना पीना, कपड़ा लत्ता, हर चीज। हमरा जेना बुझा रहल यऽ अजीब घुटन भऽ रहल यऽ घर में। अरे अरे अरे, घुटन किया हो रहल है बौआ? कहले कथी ला छी? लिअ दूध पीलू, पीलू दूध, गरम गरम दूध यऽ, पीऊ। अरे झूठो के अहाँ आंसू बहा रहल छी, बुझौ तऽ। अरे कनिया ना मरि गेलै हन अखन तक तऽ भौजाई है बिहा ना। अरे खाना पीना सब चीज हम बना के देब, कपड़ा लत्ता सब हम धो देब। अरे जे भी काम काज होते अहाँ के सारा हम करू, ओहि ला अहाँ टेंशन नहीं करू। कहली से अरे बहुत आय। सुनिए। कथी? कहलिए हम फंसबै नहीं ने? अरे कथी ला फंसबै? पुलिस तुलिस नहीं देते? अरे ने। पुलिस के तऽ कानो कान खबर नहीं जाय देबो। पिउ पिउ, हाँ। कहलिए भौजी, आय। भैया जे अबै वाला छलखिन से की भेलै भैया के? अहाँके भैया आब 2 साल ला नहीं अयथिन। 2 साल तक भैया नहीं हेतै? हाँ, अरे हुनकर वीजा रद्द भऽ गेलै। जा बुझौ, अहाँ किया मन उदास कऽ लेलहुँ? कहलहुँ कि आब 2 साल तक खूब मस्ती कयल जेतै। हाँ, कहलहुँ कि ई पैंट शर्ट उतार के हाफ पैंट पहिर लिअ आ हमहूँ जाइ छियै नहा धो के नाइटी पहिर के आबि जाइ छियै। बेटी, उठ बाबू, दूध हरदी छै, पीला। उठ बाबू, पिया। नहीं काकी, हमरा नहीं पीबा के यऽ। बेटी, नहि जे पीबहो तऽ केना मन खराब ठीक हेतऽ? डॉक्टर कहलखिन हन सब ठीक भऽ जेतै। देहमे दर्द होइ छनि बेटा, पीला दूध आओर हरदी, ठीक भऽ जेतै। उठ उठ, पिया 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 बाबू। हे माँ भगवती, कते बच्चाके कष्ट होइ छै। ले हैया, आबि गेलू दवाइ लऽ के। एली बौआ? हाँ, खाना खिया के दू टाइम दवाइ छै। ई दवाइ सब देखी। एते गोटी रे? तऽ केना नहि देतै? आँय। हैं, कफ सिरको छै ओहिमे। आँय गे माय, गे माय, छुछे गोटी कते खैते रे बौआ रे? तबियत खराब छै तऽ छुच्छे दवाइ नहि लिखतै तऽ ओना ठीक भऽ जाइ छै? बौआ। हाँ। डॉक्टर के सब बात कहलो, पूछलो? सब बात कहने छियै। हाँ, की? तहन ने लिखलकै, कहलकै ठीक भऽ जेतै। ठीक एते भऽ घबरेतै किया? अपना घर छै तऽ कोनो चीजके दिक्कत हुअ नहि देबै? बाबू, नहि, बेटी के कोनो तरह के दिक्कत नहीं हुआ देबै, कहलियै। काकी। हाँ बाबू। ई सब कते ख्याल रखे छथिन हमर। बेटी। जेना कि एक अपन माय रखे तेने ख्याल रखे छथिन। बाबू, नहीं। नहीं हमरा जाने छथिन, नहीं पहचाने छथिन और फिर भी अपन से बढ़ के करे छै। बेटी, हम नहि करै छी तऽ हमर फर्ज निभा रहल छी, हमर कर्तव्य करि रहल छी, अपन हम कर्म करि रहल छी। बेटी, हम नहि घबराउ बौआ। कोन? कोन गोटी केना कहलकै खाय ले रे? खाना खाना खेली ने दाइ? खाना खेली दाइ? नहीं। खाना नहि खेबी तऽ दवाइ केना खेबी? अच्छा। हैं? बौआ। हाँ। रुक, हम खाना नहि आबै छी। तऽ ने ने कनी खाना। बच्चाके खाना खिया कऽ आ तब खिया देबै कहलियो। ठीक भऽ जेतौ दाइ, एते किया टेंशन लै छै हैं कोनो चीज के, सब चीज ठीक भऽ जेतौ। किया एते मोन घबराबै छै? बढ़िया डॉक्टर से देखा दे। छोड़ि देबै ने। केना छोड़ल जेतै हैं? सुतल छी, तबियत खराब छै तऽ हमरा देखल जेतै से कतऽ हैं? तोरा कारण तऽ हम जान दऽ दे देबो, कोनो चीजके कमी नहि हुअ देबो, बुझी। घरे आई नली में खा ना। अरे कनि खिया दी, दवाइयो खिया। बेटी उठ, बेटी जुगता जुगता कऽ, बेटी जुगता कऽ उठ आ खा, आ खा कऽ आ दवाइ खा लिह बाबू। खा कऽ नहि खेबहो तऽ छुच्छे पेटमे आगि लगैत रहै छै। सब अंग्रेजी दवाइ एहन रहै छै। खाली पेटे नहि खाइ छै दवाइ, जब तक खाना नहि खेतै तब तक। आ कहलियो, खालियो पेटे वाला कोनो दवाइ छै? हँ, एगो देने छै 22 मुँहे वाला खाय वाला। तऽ से देखा दिहे बौआ। कैप्सूल जैते छै, लम्बा नहि छै, सएह छै। हमरा आओर पानि नहि आबै छियै तऽ गोटी खाय लए। खा ले दाइ, खा ले। पानि दी में कनि पानि। लाबै छियै, लाबै छियै बाबू रे। हमरो एते शक्ति यऽ, चलि नहि होइए बाबू रे। किया कानै छै दाइ, किया कानै छै? तू किया कानै छै बाबू? जे तकलीफ हेतौ, हम छियै ने बाबू। आँय? बेटी, बेटी, नहि कानू बेटी, सब ठीक भऽ जेतै माँ भगवती के दया से सब। कथी लए कानै छै हैं? किया टेंशन लै छै तू हैं? तू टेंशन लेबी तऽ हमरा सबके नहि हेतै टेंशन? अपन दिल ला हम कानै छी जे कि अपन घर वाला खुद जाके पानी में डुबा के हमरा मार देला। गे बाबू, से बात। और एक तू सब जे बिना कोई रिश्ता, बिना कोई नाता के उठा उठा के हमरा अपन घर पे लब कर दे, सेवा केला, वह जन्म से बचा के लोला, बचा के। पता चल कि हम कोई गलती नहीं केने छलियै, कोनो गलती ना, बिना कोई कसूर के, बिना कोई गलती के हमर घर वाला हमरा साथे एहन केलकै। हो सिर्फ और सिर्फ अपन भौजाई के कहला पर। हाँ। ओ, भौजाई के कहला पर अना केलकै हन अपना परिवार के? ओकर भौजाई हमरा देखो नहीं सकै छलै। बाप रे। हमेशा से हम ओकरा आँखि में करे छलियै। उल्टा पुल्टा छौड़ा सब बतिया है या ना जाए है, बाहर जाए है, मिले ला जाए है, से सब कह के हमर घर वाला के हमरा प्रति भड़का देला। हे भगवान। और कोई भी मर्द के तो ओकर पत्नी के बारे में गलत सलत कह दे तो गुस्सा तो एबे करते ना। और वही के कारण हमर घर वाला जाकर हमरा पानी में डूबा के मार देला। केहन इंसान और वो छै? कहिला? आइ कैला? कियाकि वो मौकी हमरा घर वाला से प्रेम करे छै, हमर घर वाला के फंसौने छै, तैला। अरे तुरी के देखा। अपन घर वाला के तो भेज देने है बाहर तक किया खुला दियोर जरे रहो, और वही बीच में हम आवे चलिए तो हमरा अपन रास्ता से हटवे के खातिर की की नहीं केलका। और लास्ट में वो अपन प्लान में कामयाब भ गेलै, का कि अब हमरा समझ में नहीं आवे बेटी कि हम की करू। बाबू, नहीं तू चिंता कर। जे पाप ज्यादा करे छै, एक दिन एक दिन ओकर पाप के घड़ा फूटे छै बाबू, आ सब परिणाम उ भोगि लै छै। बेटी, केहन जुग आबि गेलै जे अपना घर दुआर छोड़ि कऽ बेटी आ एक ससुरारि आबै छै पति के आसरा में, पति के घर, आ से ओ केहन कसाई भऽ जाइ छै जे एते मासूम पत्नी के नहि समझ पेलकै एक भौजाई के कारण। आ थोड़ा ओ पानी में जाकर डुबाबै छलो बेटी तू चिंता नहीं कर बेटी माँ भगवती तोरा एक दिन सब ठीक हो जेतै बेटी सब ठीक हो जेतौ खो बाबू नहीं कान भाई नहीं कान खा खा ली खा ली बेटी की करिए हमरा अपने तबियत खराब रहै छै बेटी किछु नहि हमरा समझ अयलै और तोरा कुछ पूछि नहि पेलियो खो बाबू और जा जिंदा रहबो हम ता तोरा कोई चीज के दिक्कत नहीं हो देबो बेटी कोई चीज के आएगा मजा अब बरसात का तेरी मेरी दिलकश मुलाकात का कहली बउआ यो बउआ दीपक बउआ उ पेपर पर साइन नहीं केलियै अभी ई कोन फाइल इनका हमरा आगू में धो देलियै हन अच्छा खैर ओहि पर नहीं साइन केलियै तऽ कोन कोनो साइन बात सुन के बात कर रहल छी अहाँ अच्छा ओहि पर नहीं साइन केलियै तऽ कोनो बात नहीं ई पेन पकड़ू आ ई पेपर पर साइन कऽ दियौ अरे भाई ई कोन पेपर छै साइन हम की समझ नहि रहल छी ई सब भऽ की रहलै हन आयौ बौआ अहीं कहियौ तऽ अहाँ लेल हम एते मरै छी एते अहाँके करै छी सोचै छी कि जे है से हमर देवरे है बाकी कोई नहि ताहि दुआरे कहली ई जमीनके पेपर छै बुझलियै आ एहिपर जे साइन कऽ देबै तऽ हम बुझबै ने कि हमर देवर हमरा से बहुते प्यार करै है अभी अहाँ की बजै छी हमरा की समझ नहि अबैया हम किया एहि पेपर पर साइन करियै आयो बौआ अहाँ दू भाय छियै आइ छियै ने दू भाय हमर साय के हिस्सा तऽ हमरा नाम होबे करतै हम सोचै छी कि अहाँके हिस्सामे जते जमीन जत्था यऽ सब हमरा नाम कऽ दिअ तब ने बुझबै कि देवर हमरा लेल जान प्राण दै है आय पागल भऽ गेलहुँ हन अरे हम अपन हिस्सा अहाँके किया नामे करियै हमर दुनिया अखन थोड़े खत्म भऽ रहल छै परिवार खत्म भऽ गेलै ने अखन जिंदगी तऽ बहुत बड़ा छै ने बौआ अहाँ लेल हम की नहि करै छी खाना पीना बना के आगू में दै छी खाय ला कपड़ा लत्ता सब धो दै छी हम सोचै छी कि से से बढ़ के हमर देवर है लेकिन हमर देवर के दिल में एको रत्ती प्यार नहीं है तऽ एकर मतलब कथी सब जर जमीन जते है से सब अहाँके नामे कऽ दियै दीपक बउआ साहेब अरे के छी अहाँ सब जर खसक जखन हम कोनो काम के बात करै छी तऽ कोई न कोई टपक जाए हाय हाय ये कथी है धर्मशाला है हाय हाय निकलो अरे के है कहाँ से एलियन पूछैयो तऽ बातो तऽ पूछऽ दियौ कथी ओकरा से पूछबै ओ घर बसैते हमरा हियाँ के अरे रुकू ने कहलहुँ साहेब की बात अहाँ सब कतऽ से एलहुँ हन कोन काज है हम सब मांगे चांगे वाली छी मांगऽ चांगऽ वाली छी तऽ एते राति कऽ हमर माय बहुत भूखल छै भरि दिन मंगली कोई कुछ नहीं देला अगर हमर माय कुछ नहीं खेते तो एकर तबियत बहुत ज्यादा खराब भ जेते अगर किछ कनी दह दीती तो अपन माय के खिया के हम पानी पिया दीती हमरा घर में कुछो नहीं है खाना पीना बना लिए हम दुनू दर हो जाए खा के खत्म कर देली निकले जाओ भौजी। बहुते भवेली मिल जेते अरे मारो बैसू एतऽ। कथी कथी मालकिनी देखू आ सुनू अखन कोनो बात चलि रहल छै अहाँ सब कातमे बैसू हम एकरा कहै छियै दऽ देत अहाँके बैसू कातमे जाउ जी साहेब कातमे जाउ कतऽ कहाँ से आबि जाइ छी बौआ भौजी आय देखू हमरा अहाँमे कहियो आइ तक कोनो बाताबाती नहि भेल हन आ हम नहि चाहै छी कि अहाँसँ कोनो बाताबाती होइ अहाँ कारण हम अहाँ कारण हम अपन परिवारके मारि देलियै अहाँ कारण हम की की नहि केलियै अरे राति दिन हर हमेशा अहाँके एक एक इशारा पर में हम चलै छलियै और ई छोटी छोटी बात लऽ कऽ की कहै छी अरे छोटी छोटी बात नहीं है बहुते बड़का बात है अहाँ जमीन के पेपर पर साइन करबै तब ना हम बुझबै कि जमीन जत्था हमरा नाम भ गेलै है तब लोग सबके कहबै कि हमर देरवा देखी जमीन जत्था हमरा नाम कऽ देलकै है धोछी सबके आँखि के बीच भेटा देबै धोछी सब कहे तोर देर तोरा ला नहीं मोरै हो लेकिन हम कहबै कि हमर देर हमरा लेल बहुते मोरै है ई हमरा कहू। बहुते मोनै है ई कहू कि जब हम ही अहाँके भऽ गेलहुँ हन तऽ जर जमीन लऽ कऽ कोन जरूरत छै जब कहलहुँ हम साहेब एगो बात कहू अगर अहाँ सबके बुरा नहीं लागे तो एगो गांव के बड़ा नीक कहानी छै अगर अहाँ सब अनुमति दै छी तऽ हम बताउ एगो गांव में ना एगो दियोर छलै और एगो भौजाई और ओहि भौजाई के दियोर जे छलै ओकर एगो पत्नियो छलै, लेकिन ओ आदमी अपन पत्नी के कनिको प्रेम नहि करै छलै। हर हमेशा भौजाई के कहला पर अपन पत्नी के मारै छलै, पीटै छलै, ओकरासँ हरदम रुसल रहै छलै। और वएह के फायदा ओकर भौजाई उठेलकै। की केलकै, अपन दियोर के मन में गलत सलत जहाँ सेहा भरि कऽ और अपन दियादनी के मरबा देलकै नदी में डुबा कऽ। अरे तोरी में भौजी, ई कहानी तो सबटा अपना घर के तरह मिल रहल छै। अपनो दुनू के जेना एक दोसर सब एतेक प्यार छै गाढ़ा, और अहीं के कहला के बाद में हम अपन कन्या के पानि में डुबा के मारि देलियै। ई तऽ सेम कहानी छै, लेकिन एकरा केना पता लगलै? पूछू तऽ, पूछू तऽ। हाय, ई तऽ सारा कहानी हमर घर के है, तऽ तोरा केना पता चललौ? आय हमर घर के जानकारी तोरा के देलकौ? कोन बेटवा डाही देलकौ? कोन सैया डाही देलकौ? शांत रहू अहाँ। अरे जोर जोर से नहीं चिचियाओ, नहीं तो लोग के पता लग जेतै कि हम अहाँ साजिश कऽ के मारलियै। मलकिनी, अहाँ किया गोसाइ छी? ई कहानी अहाँके नहि कहैया हमर बेटी, ई कहानी कोनो आर गांव के छी। हाय, चुप रहू, चुप रहू अहाँ। और बात ओतबे नहि खत्म भेलै। ओ औरत अते ने सातिर, अते ने सातिर कि ओकर सोच में छै दियादनी के मरौला के बाद जमीन जथा सबटा अपन नाम करवा के दियोरो के खत्म कर दू। गिदा गिदा, ई तऽ सारा कहानी ई तऽ हमे रचले छियै, आ एकरा केना पता? गिदा गिदा, अब हमरा किछ नहीं समझ आबै, ई दुनू के धक्का मार के निकाले पड़ते। हाय बात ये भौजी, आय एगो बात नहीं हमरा समझ आबि रहल ये। कथी? कि जे जे घटना ई घर में भ रहले हन, ई भिखारी जे, भिखारन जे आयल हन, ई सेम सेम बात कहि रहले हन। एगो बात हमरा कहू तो। कथी? अहाँ के अगर हम जर जमीन अगर नहीं लिखी तो अहाँ हमरा मारि देबै की? मारबै की? हम तऽ धक्का मार के घर से निकाल देब अहाँ के। कथी बुझै छी अहाँ? आँय, एते बुड़बक छियै हम जे अपना सेक छोड़ के अहाँ पर एते प्यार लुटाबै छी। जब तक जमीन हमरा नाम नहीं करबै तब तक हम अहाँ के चुप नहीं बैठे देब। हे भगवान, हम कते बड़का गलती के लिए, कते बड़का गलती के लिए कि भौजाई के कहला के बाद हम अपना पत्नी के पानि में डुबा के मारि देलिए। ई सारा कहानी हमरे ऊपर इर्द गिर्द घूम रहले हन। ई तो सारा ई भौजाइये वाला बात मिल रहले हन। जेना जेना भौजैया कहलकै तेना तेना हम तेना तेना पत्नी के मारलिए। पत्नी के मरला के बाद ई सारा जर जमीन कहे कि हमरा नाम लिख दिया, और ओहि के बाद जाके कहै छै जे अगर हम नहीं लिखबै तऽ हमरा घर से धक्का मारि के भगा देतै। आ भगवान की पता कि कहीं खानो पीना में जहर मिला के हमरा नहीं खुआ दिया। लेकिन भाभी, भाभी अहाँ कहलो साहेब, अहाँ किया एते कहने छियै? अहाँ किया परेशान होइ छियै? की कहब अहाँ सबके, हम बहुत बड़ा पापी छी। जेना जेना हमरा भौजाई कहलक, जेना जेना हमरा भौजाई कहलक तेना तेना हम अपन पत्नी के मारि देलियै पानि में डुबा कऽ। हम ओकरा से बहुत प्रेम करै छलियै हन। बस एहि शैतानी दिमाग के बारे में की कहू, एहि माथा के की भऽ गेलै कि पहचानि नहि पेलियै। एकटा बात ओकर समझ नहि पेलियै। ओकरा बारे में राति दिन हमरा ई गलत फलत कहैत रहै छलै हन। कहै छलै अहाँके घरवाली दोसरसँ फसल है, राति दिन बतियाइ है, ओकरा छोड़ि दिअ, ओकरा नैहरा भगा दिअ, ओकरा मारि दिअ। जेना जेना ई विधि रचलकै तेना तेना हम ओकरा मारि देलियै। और ओकर नतीजा निकलि रहलै हन कि आइ जाकऽ जेकरा हम देवी समझै छलियै ओ देवी नागिन निकलि गेलै। नागिन निकलि गेलै, नागिन तोरा आइ मारि देबो, तोरा मारि कऽ खत्म कऽ देबो, तोरा कारण हम अपना पत्नी के मारलहुँ। छोड़ दियौ, मारऽ दियौ, मारऽ दियौ, मारऽ दियौ, मारऽ दियौ, हमरा पत्नी के जान ई लेलकै, ई लेलकै पत्नी के मारि कऽ। एतेक जल्दी कोनो बात पर ओ बेचारी, ओ बेचारी दरपा दरपा के हम मारलिए हे भगवान। केना तड़पै छलै पानि में, कते तड़पल पानि में भगवान। अच्छा, जब ओ तड़पै छल तऽ अहाँके कनियो माया नहि आयल कि अपन पत्नी के केना मारू? इंसान जे हर हमेशा अहाँके ख्याल रखै छल, अहाँके खेनाइ पिनाइ सुख दुख कपड़ा लत्ता हर चीज अहाँके साथ दै छल, और ताहि पत्नी के जाकऽ अहाँ पानि में डुबा के गोति गोति के मारि देलियै। अहाँके कनिको माया नहि आयल? की कहू, की कहू, इंसान इंसान दोसर के भात में आबि कऽ बर्बाद भऽ जाइ छै, वएह हम बर्बाद भऽ गेलहुँ। जे पत्नी राति दिन हमर सेवा करै छल, अपन घर परिवार देश दुनिया सब किछु छोड़ि कऽ हमरा पास आयल, ओकरा साथ बहुत बड़ा विश्वासघात हम केलिए। सब दिन सब ओकरा से झूठ बजलिए। ओ कहैत रहै छलै जे ई गलत काज नहि करू, लेकिन फिर भी हम ई भौजाई के चक्कर में बहि गेलहुँ और बहि कऽ एक एहन गलती केलहुँ जेकर सजा अब जिंदगी भरि भोगब। बेचारी के अब बस याद के सहारे हम गुजारब। हे भगवान, हे भगवान, कहाँ गेलै वो दुनिया से? साहेब, अगर अहाँ के पत्नी अहाँ के सामने आ जाए तो हम ओकर पैर पकड़ लेबै, पैर पकड़ के गिर गिरेबै और जे कहते से हम करबै। ऐसा बड़का बात की भऽ सकै छै? हाँ, जे कहते कहलू बूढ़ी में भगवान से मनैयौ कि जतऽ ओ हमरा से एक बेर, सिर्फ एक बेर, बस एक बेर हम ओकर परछाइयो देख लिए। ओ देवी छलै हन, देवी छलै। बूढ़ी माँ, अहाँ तऽ बूढ़ छियै ने, अहाँ भगवती से जे मनेबै से हेतै। एक बेर बस, बस एक बेर ओकर सच्चा दिल से अहाँ चाहै छियै तऽ सामने अहाँ बचलिए अहाँ। हम तऽ अहाँके पानिमे डुबा कऽ मारि देने छलहुँ, तऽ फेर हे भगवान, हे भगवान, ई तऽ जिन्दा छै। बूढ़ी माय, बूढ़ी माय, ई जिन्दा छै, इएह छै हमर कनिया। अरे बूढ़ी माय, अरे एकरे ने हम डुबा कऽ मारने छलियै, लेकिन बचि गेलै। भगवान भगवती, भगवान भगवती, आइ हमर पुकार सुनि लेलक। बचि नहि गेलियै। ई जे बूढ़ी माँ छथिन ने, हिनकर बहुत बड़ा एहसान छै हमरा ऊपर। यहाँ बूढ़ी माँ हमर जान बचेलखिन। गोर लागै छी, अब पैर पकड़ै छी अहाँके। आइ अगर अहाँ नहि रहितु तऽ एकर जान नहि बचि पैतै। अहाँ एकरा एगो नया जीवन देलियै। अहाँ साक्षात भगवती छी और भगवान मदद करै लए अहाँके भेजलखिन, साक्षात भगवाने बनि कऽ। मालिक, ई तऽ हम नहि बचेलहुँ, ई तऽ माँ कमलेश्वरी के कृपा से हे और माँ कमला भैया, भगवती के हे कमला भैया। कृपा से जे हम गेलहुँ स्नान करे ला नदी में आ तब हे कमला मैया, तू भासै बचा छलै। लेलक हमर परिवार के, एगो उजड़ल परिवार के बसा लेलक। लेकिन नहीं, आइ से अहाँ जेना कहबै तेना हम करबै। और ई चुड़ैल के, नागिन के, ओहि नागिन के, ओहि नागिन के कोनो भी बात पर में हम नहीं चलबै। जे पाप हम केलियै ओकर सजा, ओकर सजा हमरा मिल गेलै। चुप रह, एहि के बाद तोहर और हमर कोनो संबंध नहीं छौ। अरे अरे, तू अगर नीक रहिते तऽ तू हमरा समझैते। छोट दियर बेटा के समान होइ छै, लेकिन तू हमरा बहला फुसला के प्यार के जाल में फंसा के हमरा परिवार के साथ तोड़वा देला, एतऽ तक कि परिवार के मरवा देली। ताहि दुआरे हमरा तोरा कोनो रास्ता, कोनो रिश्ता नहीं छौ, कोनो रिश्ता नहीं। हमर तोहर रिश्ता और रास्ता दुनू अलग भऽ गेलो। चल जो एतऽ से, निकल जो, जा, हट जो, जो एतऽ से, हट। दुनिया के सबसे अच्छा पति बन कऽ हम देखायब। अहाँ जे कहबै हम से करब, अहाँ जे कहबै से करब, हम जे कहबै से कहब। दर्शक बंधु, जेहन गलती हम केलहुँ एहन गलती अपने सब कखनो नहि करब। अरे हर देवर और भौजाई के एक पवित्र रिश्ता होइ छै। बर भौजाई माय के समान होइ छै और छोट दियर बेटा के समान। लेकिन एहि दुनू में से केकरो ज्ञान नहीं छलै और एहन पाप केलकै जे पाप के सजा एहन भेलै कि आइ हमर बसल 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 बसायल परिवार उजड़ि गेल। दोसर के बात पर में आबि कऽ हम अपन पत्नी के पानि में डुबा देलहुँ और जब हमर परिवार उजड़ि गेल तऽ हमरा सँ जर जमीन सोचल के भौजाई नाम नाम करा ली और हम संपत्ति वाली बन जाए। लेकिन सारा गलती हमर छै कि हम दोसर सँ दोसर के बात में आबि कऽ अपना पत्नी के साथ एहन केलहुँ। अपने सबसँ हाथ जोड़ि कऽ निवेदन करै छी, कतबो कोई अहाँके परिवार के बारे में भड़कावे लेकिन दोसर के बात में कखनो नहीं आयब। दोसर के बात में आबि कऽ कखनो आवेश पाती में आबि कऽ एहन घटना नहीं करब जेहन घटना हम हिनका साथ केलिए हन। ई वीडियो के सिर्फ अहाँ सबके संदेश दै खातिर वीडियो बनायल गेल हन, ताहि दुआरे एहि वीडियो में जेहन देखलिए जे पत्नी के पानि में डुबेलकै, एना अपने सब कहियो नहीं डुबायब, कियाकि औरत ही लक्ष्मी छै, नारी ही घर के लक्ष्मी छै, ताहि दुआरे ओहि लक्ष्मी के साथ एहन दुर्व्यवहार कखनो नहि करब। अगर वीडियो अपने सबके नीक लागल हुए, ज्यादा से ज्यादा एकरा लाइक करब, वीडियो के शेयर करब और एहि चैनल के सब्सक्राइब करब और Facebook page A M film production के भी फॉलो करब। फिर नया कहानी लऽ कऽ अपना पूरा टीम के साथ आयब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।